तो हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। हम बीना श्री और आई बहुत दिनों बाद अहाँ सबके बीच एलहुँ हन। अभी जे छै अखन हमरा थोड़ा मतलब थोड़े दिन से किछु तबियत खराब है, जाहिके कारण हम वीडियो अखन शूट नहीं कऽ पाबै छी। और वीडियो सब बहुत सारा छै दरभंगिया भौजी ब्लॉग पर, ई चैनल छै हमर, ताहि पर अहाँ सब ढेर सारा प्यार दुलार और आशीर्वाद दिअ। महादेव कृपा से मन जे नीक भऽ जेतै तऽ फेर से अहाँ सबके बीच नीक नीक वीडियो, नीक नीक गीत सब एतै। बस अहाँ सब दुआ करियौ कि हम जल्द से जल्द नीक भऽ जाए। और चलू छोटा सा महादेव के भजन अहाँ सबके बीच एकटा सुना दै छी, कियाकि सावन के पावन महीना में भोला बाबा पर ही अर्जी लगबै छनि कि जल्द से जल्द हमर तबियत ठीक होय और अहाँ सबके बीच नीक नीक वीडियो, नीक नीक गीत हम लाबी। चलू अखन अहाँ सबके छोटा सा भजन सुनाबै छी। और जे कि अखन देखै छी हमरा सबके गाँवमे पूजा पाठ के शोर शराबा सुनैत हेबै, तऽ अखन हम बैसल छी और अहाँ सबके बीच चलू भोले बाबा के एकटा गीत सुनाबै छी नचारी। कि कते दूर लागै अहाँके नगरिया यौ भोले बाबा, भेलै दू पहाड़िया। कते दूर लागै अहाँके नगरिया यौ धरदानी, भेलै दू पहाड़िया। सुल्तानगंज से हम जल भरिया नलाओ, सुल्तानगंज से हम जल भरिया नलाओ, जल के गगरिया भेलै भारी यौ भोले बाबा, भेलै दू पहाड़िया। जल के गगरिया भेलै भारी यौ धरदानी, भेलै दू पहाड़िया। शांति नगर से हम फूल लोढ़िया लाओ, शांति नगर से बेल पत्थर तोड़िया लाओ, फूल के चंगेरिया भेलै भारी यौ धरदानी, भेलै दू पहाड़िया। केते दूर लागै अहाँके नगरिया यौ धरदानी, भेलै दू पहाड़िया। हर हर महादेव, जय बाबा भोलेनाथ।